हमर है। हाँ। ओते में जाइ छी। होतै, जाओ आ खोजब तऽ आयब फेर। लेट होइया आरो जगह जाइके, पैसा दऽ दे। ए 200 रुपया होतै ने? हाँ। कथी करिए अब, दवाइयो खत्म हो गेलै, खाओ ला कुछो नहीं। कते मांगिए, मांगते मांगते अब तो कोई नहीं दे खाओ ला नहीं। कतौ से दवाई करी। लॉटरी के टिकट, लॉटरी के टिकट। यो भाई साहब, यो हमर आउ ना कनी एके राति। कथी भेल? कनिका कहली एकटा मदद कऽ दू ने, गोर लागै छी। कथी, कोन मदद कहू? कनी ओ ऑनलाइन में कनी देख दू ने, ई ई लॉटरी के टिकट हम ले लिए, ई नंबर है, कनी देख दू ने पड़ल है कि नहीं पड़ल। या देख दै छी। कथी पड़तै अब आगे? 9 7 3 0 3 6 7 3 0। हाँ, बधाई हवे अहाँके, 10 लाख के लॉटरी लागल ग। सही में कहै छी, 10 लाख के लॉटरी लागल ग अहाँके। 10 लाख के लॉटरी लागल है? हाँ। सच है ये? सही में कहै छी। हे भगवान, भला होय बहिन के जे हमरा लॉटरी के टिकट कीन देली। हम के बहुत बहुत धन्यवाद। हमरा धन्यवाद नहीं कहू, जे लगा देलक है ने, जे अथी देलक है तेकरा कहू, बुझलिए? ओकरा तो भगवान भला कर। बड़ खुशी के बात है, लेकिन केकरो लगबो नहीं करते रहे लॉटरी, अहाँ के लागि गेल हेतै तऽ लिए जाइ छी हम। 10 लाख के लॉटरी बन गेल। हे भगवान, तोरा बहुते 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 धन्यवाद। तो सब बैठैले है, लेकिन असली मामला की हो, बजबे तब ना बुझबे। दुनू पक्ष से सुनबो आ तब फैसला करबो। तऽ सुनू, पहिले हम कहै छी। ई देखियौ, ई हमर बियादरता है। ई हमर घरवाली। आज जेकर लॉटरी लगली है तो ओहिमे आधा के हिस्सेदार हम छियै कि नहि छियै? बियाह भेलै, बियाह दरता है प्रूफ। हाँ। तब आधा के हिस्सा लगतै, लेकिन चुप, पहिले ओकरा से पूछ दे ना। उहे बात ओकरा कहियौ ना। हमरा कुछो नहीं कह के जी जी, कनी मुखिया जी के पेपर देखा दी। अच्छा ठीक है। दूध के दूध, पानी के पानी सब हो जाए। देखियो मुखिया जी, तलाक के डेट देखू आ लॉटरी के डेट देखू। दुनू के कते अंतर है। से अहाँ नहियो कहबै तैयो कागज तऽ हम देख लेली ना। जब लॉटरी लागऽ से पहिले हे अहाँ तलाक ओकरा दऽ देने छियै, ओहिके बाद तलाक भेलाके बाद भी ओकरा लॉटरी लगलैए, ताहिमे अहाँ अधिकार जमाबऽ वाला के आँय विवाह दर्ता अहाँ देखबै छी, चीर कऽ हम फेंक देबै विवाह दर्ता के। ई ठीक है, जहिया के लॉटरी नहीं रहे लागल, जहिया के पास कुछो नहीं रहे, तो एकरा चक्कर में, एकरा बीमारी के चक्कर में अपन पूरा खेत पथार सब बेच देने छियै हम। खेत बेचलिए, किछु बेचलिए, अहाँ शादी केलिए, अहाँके कर्तव्य रहे ओकरा राखऽ के। जकर अहाँके बर्दाश्त नहि भेल तऽ अहाँ ओकरा तलाक कैला देलिए। ओकर भाग कपारसँ ओकरा लॉटरी पड़लैए, ई पूरा पाइके हकदार ओ अपने स्वयं अछि। हाँ मुखिया, ई जे बीमार छलिए फूलो तो ई लात मार के घर से भगा देलकै आ जमीन छलिए फूलो के नाम पर घर सब सेहो अपना नाम पर कऽ लेलकै गलती से। हाँ से तो हमहूँ सब देख लिए। आब तोहर बाजऽ के मुँह है आँय? देखियौ मुखिया जी, जे भेलै से भेलै। हाँ। हम चाहै छी कि फूलो हम एक भऽ जाए। केना होतौ? कथी एक भऽ जाए? लाज नहीं होय है कहैत? आय मुखिया जी सामने में है, हम अहू महिला छियै। आय ओहन अवस्था में अहाँ हमरा लात मार के घर से भगेलियै। हम कतौ दर दर भटकली, मतलब एक दाना खाए के लागे हमरा मुश्किल छलै। आय के हमरा देते खाए ला? केना केना हम जीवन गुजारली? उ जे 10 लाख रुपया हमरा लॉटरी में पड़लै ओतने नहीं, उ 10 लाख से हम बिजनेस कैलिए, बिजनेस कऽ के 1 करोड़ के संपत्ति हम जमा केने छी। अहाँ लेबै? कोन अधिकार से लेबै? जूता मार के भगेबै एतऽ से। ए नियम कानून पर जे जतो फूलो तऽ तोरा जे नाम पर ने घर घराड़ी सब सब में सब फाट लऽ सकैयो। फाट आब केना लेतै? तलाकनामा देलही तऽ ओकर हरजाना के देतै? से कहि दियौ, कहि दियौ मूर्ख के। धन्यवाद दही जे ओहन तोरा महिला पकड़ायल छलौआ जे तोरा छोड़ि देलकौ दर दर भटकलै ओकरा भाग कपार से एते संपत्ति भेलै है ओ सब नहीं हम जानै छी जे के गोर पर गिरा के हो जे करे को तो सब कर अखने सामने में फैसला हुआ चाहिए हमरा नहीं चाहिए मुखिया जी हमरा एहन गद्दार आदमी हमरा अपन घर वाला नहीं चाहिए हम अकेले जीवन जी सकै छी हम अपने पैर पर खाड़ भऽ सकै छी हमरा नहीं चाहिए हम अलग हो ठीक है यदि अहाँ के बियाह करऽ के इच्छा होती तो हम अपने पंचायत में करा देबे ना बोलो बुझली हमरा से गलती भऽ गेलै फिर भी ओहिना तू अहाँके कतबो सम्पत्ति भऽ गेलै तऽ एते जीवन साथी चाही ने नहीं चाहिए हमरा आ चाहबो करी ना तऽ अहाँ से नीक आदमी से हम बियाह कऽ सकै छी अखनो बुझलियै जहिया बीमार रहे तहिया नहीं देखलक जीवन साथी के अखन तऽ बड़ जीवन साथी देबो एहन एहन मर्द पापी होइ छै जे औरत के दुख के घड़ी में बीमारी के घड़ी में घर से निकालि दै छै बुझलही तोरा आब एकेटा चीज भेला फैसला हम कऽ देली आब ओ रहे ने चाहे हो तऽ दुनू अलग अलग तू अपन रास्ता ओ अपन रास्ता यदि ओकरा रास्ता में जाकर तू ओकरा दबाव देलही ओकरा से जबरदस्ती केलही तऽ ओना नहि सुनबे सीधा जेल में के चक्की पिसबे बुझलही कि नहि चलऽ जाइ छियै हम हमर अंतिम फैसला इहे हो नमस्कार बस खुशी ना कोई बात नहीं तोरा संपत्ति पर हमरो लोभ नहीं जी लेबे अपन जिंदगी जाओ जाओ लोभ नहीं रहती तो आई पंचायत बैठेबे नहीं करती यहाँ पूरे लेकिन अहाँ ई नीक काम कैलियै से ओकर साथ छोड़ि देलियै चलू चलो लड़का घर में के छियै हाँ के है नमस्ते नमस्ते चिन्हलियै आइयै यहाँ उहे छियै जे माय के एते बदलि गेलियै यै हाँ ये अहीं के कृपा से ठीक भऽ गेली अहाँ ठीक भऽ गेली अभी कनि मनि दवाइ चलै है एक साल आरो दवाइ खाइ पड़तै तकर बाद ठीक भऽ जेबै कहलकै कते डॉक्टर। नीक भऽ गेलियै यै अहाँ चिन्हबे नहि करलियै हम ई सब अहाँके वजह से है अहाँ जे ओहि दिन हमरा मदद नहि केने रहती ने तऽ आइ हम जिन्दे नहि रहती आइ हम कतऽ रहती नहि पता अहाँ हमरा लॉटरीके टिकट कीन देलियै आओर हमरा 10 लाखके लॉटरी पड़लै ओ 10 लाखके लॉटरीसँ 10 लाखसँ हम 1 करोड़ बनैली बिजनेस कैली अपन इलाज कैली सबके मदद कैली अहाँ तऽ हमरा लागी भगवान छी सुनू ने हम तऽ कुछो कह नहि सकै छी अहाँके लागी आओर हमरा पता है अहाँ हमरासँ मदद तऽ नहि लेबै अहाँ एते खुददार आदमी छी थोड़ी हमरासँ मदद लेबै ई कुछ कपड़ा कुछो खाइवला चीज सब है हमरा तरफसँ बस ई सब हमरा एकटा लागि देलियै एकटा बहिन बहिनके तरफसँ अच्छा कोनो बात नहि आओर हाँ हम आबिते जाइत रहब बुझलियै अहाँके कोनो कुछो चीजके जरूरत पड़तै ने तऽ हमरा कहब अहाँ हमरा जीवनमे एते बड़का मदद केलियै हम कहियो नहि बिसरबै ये बौआ अहूँ तऽ हमरा घर लक्ष्मी बनि के आयल छलियै हमरा लॉटरी लागि गेलै हाँ चलू अंत भला तऽ सब भला सब चीज नीक भऽ गेल हाँ। आबि आबि होते आबि आबैत जाइत रहब अहाँके गाँवमे एहि गाँवमे एकटा फैक्ट्री उद्घाटन केलियै ए हाँ सरफ के फैक्ट्री तऽ एहि लगेमे है अहाँ आबि अबैत जाइत रहब हमहूँ अबैत जाइत रहब होतै। ठीक है हाँ नीकसँ रहब बौआ ये रे बुआ रे नहीं आता हाँ काका ठीक छै। तोहर बाप कत गेलु ए गाम पर गेलियै गाम पर हाँ रे बुआ रे तो अपना बाप के कहती कि इनका हमरा काम लगा दिया ला देखी छी सब चीज हमर बिलट गेल बुझले आब दोसर आदमी में जौन में खटी छी ओकरे घरे रहै छी खाइ पी छी कतौ जे दोसर जगह काम लागि जाइत ने तऽ ठीक रहिते सब बुरा कर्मक नतीजा है अपना घरवाली के साथ खराब व्यवहार केलिए ताहि दुआरे भगवान आइ हमर एहन हालत बना देलकै तोहर बाप तू ना तऽ यही 8 टाका ताहि दुआरे कही बुरा समयमे जकरा साथ छोड़िए ना